दाय गे दाय, इहो बजर खसुआ समधी के अखने आबे के जरूरत छलै। तकते तकते सान ही कोना सब निकल के चलिए एले हियां पर। हाँ, नहीं ताकिए ये समधी। अहे ले ले आबै छी और केकरा लाबै छी हम? बाप रे समधी। हाँ, बोलू ना। हमरे नहीं आबै छियै तऽ घरे गेलियै हँ? हाँ, घर गे गेलियै बुझलियै। हाँ, तऽ नाश्ता पानी भेलै? हम नाश्ता पानी की खेबै बुझलियै। जाइ छै पहिले कहलियै हम अपना बेटी के, जाइ छै समधिन से मिल के आबै छी, समधिनी से तब हम नाश्ता पानी करबै। अब देखियौ, मिलना जरूरी भागल जाइ छलै हन। आय घर पर हम एते तऽ मिलिए ना लेतियै, कम से कम नाश्ता पानी तऽ कऽ लेते बेटी छल घर पर। समधिनी ये समधिनी देखो कतौ नहि कोइ दाय गे दाय लागे हमर दाइयो नहि आने समधिने कतौ गेलै नहि गेलै। ओना के हमर कनिया हमरा कहलक कि जाओ हमरा बेटी के बगिया दे आइयो, लबका धान के छियै। नहीं दे आबैत रहियै तऽ खूब बोलैत रहे हमरा पर। ओहि दुख हम अपना बेटी लग बगिया लऽ के लिए लबका धान के। बाबू हो। दाय। लागै छियै। निके रह, निके रह। कथी छै ने बाबू हो? बगिया हो बुली लबका धान के। तोहर में एते बीज बांध देने रहो ने कि हमरा बेटी के दे आइयो, एते जीवन एते बगिया खाए के बुली। हमरा बड़ा मन कर छले खाए के, तू भने लगा चलि एल हा। हां, तो यहाँ ने तोरो मैं एते लबन ताकियो। लऽ लै छी। हां, आ कहलियो समधी ने नजर आबे हो। गेल है खेत में। खेत गेलै? हाँ। किधर गेल, कोन खेत? ओ छिहत्तरा गाछी ने। हाँ, छिहत्तरा गाछी गेलै। हाँ, ओतै गेल। ठीक है, हम जाइ छियै मिल के आबै छियै जा। समधी जा से। बाबू हो, जाइ छ। देखी मिल के आबै छै, नहि मिलबै तऽ ओहो ने बुरा मानि लेतै के गोसा हेतै, खाली खाली कहतै अपना बेटी से मिले रहे, हमरा से नहि मिले ले लिए। अरे बाबू, तू ओहि लगा तऽ गोर हाथ धोबा, पानी उनी दै छ, पानी उनी पिया, नाश्ता उस्ता कर। हे दाय। भूखले प्यास छ भागै छ। हम आबै छियौ ने तामे तू खाना पीना बना के रख, हम तामे समधिन से मिल के आबै छी की। ठीक है, जा जल्दी। नहीं तो उलहन के बात भए जेतै, उलहन दैत रहतै की कहतै समय हाँ, दे जा। खाली अपना बेटी से मिला, हमरा से नहि कोनो अथी केलकै हँ। जाइ छै, ठीक है, जाइयो दाय। हाँ, ठीक है। ठीक है, खाना बना के रख, हम आबै जल्दी छी। है, जा। ठीक है। के दया के दया लबका चाउर के हमरा बगिया बना के पठा देलकै। हमर माय कते चाहे के माय के माय बड़ा मन करे छल खाय के। हमर सास तऽ बना देतै नहि आ माय के रहे ध्यान नहि तऽ बाबू हाथे पठा देलकै। ए, देखो कते हल्ला करे दे तैयो एको रत्ती सब दिन सुने ओकरा ले एते परेशान छियै। देखो अंगना गेलियै, हाथो पैर नहि धुलिया, सीधा हम समधिने से लगल खेत में मिले ले लिया छियै, एको रत्ती नहि ओकरा अथिए। ये समधिन देखो देखो कतौ ने भरि नजर नहि आबै, कतौ से कतौ दूर देखै छियै नजर नहि आबै। ये समधिन देखो, ये समधिनी कतौ गेलियै? ये कहलकै रहे हमर बेटी जाय ने खेकल ई खेलकरा गाछी में आ गाछी लगन छै आ देखो तऽ भीतर ने छै। ये समधिनी देखो देखो, जाइ छी आगे बेर देखै छी आगे मिलतै तऽ देख। ये समधिनी एते धूप छै गे दाय गे दाय, खेत में से हम भागलो छरपटा के आ गर्मी से लगै छै। बाप रे, मकमच्छर हमरा छूटि गेल खेत में। बाप रे, आब केना में की करू से न जाना। हमर पुतहुओ आशा पेरा ताकत होते कहैत होते कि जे माय गेलै खेत अभी तक समधिनी नहि। ये हम तऽ कनि ठंडाइ ये लगैए, ठंडा समधिनी देखो कतो है ने है। ये समधिनी, अरे तोरी बाइक देखो। हैं? हम भरि खेत ताक लिया आई छै कोना में दबकल। हैं? दाय गे दाय, इहो बजर खसुआ समधी के अखने आबे के जरूरत छलै। तकते तकते सान ही कोना सब निकल के चलिए एले हियां पर। हाँ, नहीं ताकिए ये समधी। अहे ले ले आबै छी और केकरा लाबै छी हम? बाप रे समधी। हाँ, बोलू ना। हमरे नहीं आबै छियै तऽ घरे गेलियै हँ? हाँ, घर गे गेलियै बुझलियै। हाँ, तऽ नाश्ता पानी भेलै? हम नाश्ता पानी की खेबै बुझलियै। जाइ छै पहिले कहलियै हम अपना बेटी के, जाइ छै समधिन से मिल के आबै छी, समधिनी से तब हम नाश्ता पानी करबै। अब देखियौ, मिलना जरूरी भागल जाइ छलै हन। आय घर पर हम एते तऽ मिलिए ना लेतियै, कम से कम नाश्ता पानी तऽ कऽ लेते बेटी छल घर देखी पर। घर पर हम मिलला के अलग बात है छै, आ बान बोन में मिले में मजा और आबि जाइ छै अलग। की ये समधिनी? ओ अहाँके ई मन भऽ हाँ, गेल। की कहूँ समधिन, अहाँके पता है की? अहाँके नहि देखैत रहू ने तऽ राति राति भरि ने नींद हमारा आबे, कचमची कचमची जा करैत रहे हमर शरीर। यौ, बुझलियै? अहाँके कैला कचमची आयत, कनिया रहैया लग में तैयो। देखी कनिया है तऽ की बुझलियै तऽ अहाँ रहै छी तऽ हमरा बहुते जरूरत रहते ने ये बुझलियै। हमरा नस नस में बचि गेल छियै, नस नस में। आ यौ, अहाँ जेना बोलै छियै आ हमरो दुल्हा छै, अहूँके कनिया छै, अगर दुनूके जे मालूम चलतै तऽ की कहतै यौ? तऽ की भए गेलै? कहते समधिन आ समय मजाक करैत रहै तऽ की भए गेलै? हाँ? हाँ, तऽ मजाके कऽ के रहू, आगे नहि बढ़ायब जैसे हल्ला भऽ जाय गाँव घरमे। ई कालू समधिन की पता है, अहाँके जब हम देख लै छी तऽ हमरा पेटे भरि जाइए। बुझियौ तऽ माथा कैला उघारि देली, लोक सब देखतै। आ हमरा पसन्द छी, अहाँके हम पसन्द छी, की करतै लोक सब? हैं? सहिए बात छै, लोक देखबो करतै तऽ कथी कऽ लेतै? तऽ की हैं, कभी कभी थोड़ी दोसर आदमी छै, हमर अपना समधिने से तऽ मजाक मस्ती करि रहल छियै की। दैया के दैया, ई बुढ़बा गेलै से गेले रहि गेलै। बाप रे बाप, हम कहलियै हमर बाबू अबै है तऽ तरुआ सब बना के रखने छियै, आलू के, कोबी के आ बैगन के, सजमनि के, सब कुछ के तरुआ बना के रखने छी। आधे दिन पर बाप आयल तऽ कथी तरुओ बना के नहि छियै। आ बुढ़ियो गेलै एकजुट, ओकरो नहि आबऽ के मन करै है, बाधे में सटि जाइ के आँय बुझाता। अकेले हम देखी तऽ सब कुछ बना के रेडी कर देने छियै, गर्मे गर्मे खेतै से गर्मे खेतै तब ने नाम होले। हमर बाबू से कहतै एकरा ससुरा में गेल छै तऽ खिएला भरि मोन तरुआ। तऽ बुढ़वा एलै ने, कनिका हमहूँ जाके खेतमे देखै छियै एलै कि नहि एलै, कथी करऽ लगै क्या नहि कथी। बाप रे बाप, ई सब बड़ा लेट लगा देलकै, हमहूँ जाके देखै। हौ बाबू, कतऽ गेल है ई बुढ़वा? तऽ यार गए खेबो नहि केलकै। देखी तऽ भागि गेलै। पहिले सबसँ पहिले खेतमे समधिनिये से भेंट करबै। ये माय छथिन? माय ये, ई बहरी नहि सुने है गए, दुनू में से कोई नहीं सुने है। की करबै? हमरे जाय पड़तै तबे सुनतै दुनू, कतऽ है नहि है से। दिल देबै कोनो एक के, सेहो कोनो नेक के, मंदिर के प्रसाद छै थोड़े बाँट दिए हरेक। आइए समधी, आँख पसन्द नहि छियै तऽ हमरा प्रसाद नहि देबै? आ हाँ ये बड़ पसंद छै। कहै छियै दिल देबै अरे बाबू! कोनो एक के। बुढ़बा कथी कर छ तू? ई की कहि रहल छौ? दाय। बाप रे, तोरा एको तरह शरम नहि आबै छ? बाप रे बाप, देख की कोन सब जुलुम कहि रहल बात छै? केलिए गे? समधिने चले तू हाल समाज पूछैत रहिए, कोन गलत काम करैत रहिए हम? हो, हाल समाचार घर घर पर जाके पूछल जाय, कोनो चौरी में नहीं। एक बूढ़ भऽ गेल तोरा नाक लगले छ। जा हो बाबू, कथी कहिए, तोरा दिमाग नहीं देख। सही में। गे दाई, गे दाई, मौगियो छलै हमरा पीछे लगले, केने से चलि एलै से नहि जानी, देख गेलै बुढ़बा सब। गे दाय। पता है, लेकिन हम अपना मन में हम छुपा के रखने छी, लेकिन आइ हम सब राज खास तोड़ खोलि देबो। देखी देखी, माँ के कोन सब बात करै बता छियै देबो, हम? हमरा ससुरा में कहिना देलक आ हाँ। माँ यहाँ अहाँके तऽ एक रति लाज शरम होय है से बेटा पुतहा घर में की करम कर रहल छी? एक रति सही में दिमाग में कुछो नहीं फुरा है माँ पूछ यहाँ हाँ, कहाँ कुछो केलिए कनिया? कुछो नहि केलियै। गे, गोर लागै छियै, जे हमरा से गलती भेल माफ हमरा कर नहि दे। गोर लागऽ। ए दाय, बाप छियै नहि लागऽ तोरे। हमरा गोर। ए, बाप छियै दाय, बाप के माफ कर दे। देखी। छी, हमरा घिन लगा तोरा बाप कहैत हौ। ए दाय, जे हमरा से गलती सलती भेल बुझली तऽ हमरा माफ कर दे बुझली। एक रति तू मन में नहीं सोचलहा कि हमर बेटी, ओ भी हमरा तू कते माने छला? पता तू हमरा सामने में हमर साउस जरे तू फंस गेला। हमर साउस केहन है, ओहो फंस गेला तोरा जरे। पता बा माय के, हम तोरा कहने बिना छोड़बे नहीं नहीं। दाय, नहीं के नहीं तऽ बुढ़िया हमरा घर से भगा दे। एह दुआरे तू अबै छलहा? तू हमरा देखला नहीं, बल्कि हमरा साउस के देखला तू अबै छलहा। कनिया, एना कैला बोलै छियै? लोक सुनतै तऽ की कहतै गाँव घर के लोक? की कहतै? बढ़िया बात कहतै नहीं? जो दाय, हमरा बेज्जत भए जेतै, हमरा पकड़ गिर जात गे, की कहतै? तू घरे आबा तब बताबै छै तोरा। आइए, ई केना देख लेलकै हमर बेटी? ई बाप रे रे। बा, जुलुम कऽ देतै, मंगनी में सबके कहि देतै, घरो में कहि देतै। हमरा ऊ के टेंशन है कि हमरा बहू के नहीं कह दे, नहीं तो मारत मारत हमरा रख दिला के। चल भागो।